दीदी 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 जल्दी आबू नहीं है पेट फाड़ ना जाए लिए हमर माय के जे हमरा जाय दियो नहरा एहि पेट लए कऽ नहि होइ छै करै लए की करियै एहि घरमे एना बैठलो रहबै तऽ नहि नीक रहै छै ने। हमर जेठानी तऽ तेहन छै से बाप रे बाप आगि लगा देतै हमरा साड़ीमे जरि कऽ मारि देतै। की करियै दर्दो करै छै। सबटा चूल्ही एक बारी में ओना के गोइठा सुखल छै बुढ़िया एहि ने लय चूल्ही धराई देखो माँ। हां ई की कर रहल छी अहाँ? झाड़ू लगा रहल छी। आ बड़की कतऽ गेलै? बड़की घर में सुतल छै। बुझो आय एको दिन लाज शरम होइ छै जे ई समय छै बच्चा होय वाला। आय डाँर में घुसि जेतै बच्चा के टांग में घुसि जेतै कखन। आइये एको दिन अहाँके ज्ञान होय ओते अहाँके सिखबै छी किया नहि समझै छियै? कथी भेलै भेलै कथी से ई पहिले कहू। ई छोटकी जे झाड़ू लगबै छै आ डॉक्टर कहलखिन जे दिन से दिन बच्चा भऽ जेतै। अखनी पूर महीना छै, अगर कतौ टांगे में कतौ डाँरे में घुसि जेतै तऽ फेर हॉस्पिटल लऽ कऽ जाइयै। कोन जुलुम भए गेलै? करै छै तऽ नीक छै ने, जल्दी बच्चा भए जाइ छै। आइ काल्हि जते काम धंधा करै छै भोरे उठि कऽ अंगने ने बाहर छलै, कोनो पहाड़ उनटा कऽ तऽ नहि आनै छलैया। ओकरासँ मुँह नहि लगबू बुझलियै, ओ हमरा देखै लए नहि चाहै छै। की कहबै एकटा दिया देखै लए नहि चाहै छै तोरा, एते ना देखै लए चाहै छै तोरे खातिर ने कहै छौ, अपना खातिर। ई पहिले कह तू जे छै से मतलब सहिए कहै छै, तू देखऽ नहि चाहै छै, तोरा से भगवान देलको ने बच्चा। आ छोटकी के जे छै से देखिए 1.25 साल बियाह के भेलै तुरते भगवान जे छै से एकरा आँखि देखा देलकै। हमरा नहि देलकै तऽ अहाँ कथी ओहिमे समस्या यऽ? तऽ कतऽ से जाने देलकै तऽ नहि देलकै, ओकर भेलै तऽ नहि भेलै, पूरा अहाँ के ने सेहनता पूरा हैत, हमरे ने नहि भेलै सेहनता। तें तू नहि जानै छी बाल बच्चा के हाल जे की होइ छै, तऽ तोरा लाज शरम तऽ होइ नहि छौ। बच्चा केना होइ छै? नीक लागऽ लागल हम हमरा जाय दियौ नैहरा बुझलियै, नैहरामे रहबै तऽ हमर माय आरू देखतै नीकसँ। कनिया ई की बाजि रहल छी? एक तऽ दाता दिनकर कते दिन पर जे छै से एहि घर में बच्चा के हमरा आँखि देखायत। एक तऽ बड़की मौगी के नहि भेलै बाल बच्चा, कते देखलियै सुनलियै, नजर लागि जेतै तऽ हमर बाल बच्चा के कुछो भऽ जेतै। कते मौगी देखलियै सुनलियै आ नहि भेलै। आ तकर बाद जे छै से भगवान देलकै हन एहि बेर जे छै से बुझू अहाँके नैहरा में नहि हेतै। की सब बाजैया से सुनै छियै? हां ठीके तऽ कहै छियै, लेकिन अहाँ बड़ छियै तऽ हम कुछो नहि कहै छी, लेकिन अहाँके नजर यऽ कारा, हमर बच्चा पर नजर पड़त तऽ कुछो भऽ जेतै। तऽ की है हमर नजर कारा छै यार, नजर कारा हुआ लागला। बाहर के सेटा राज काज करबै हम अंगना के तऽ अंगनो बाहर छै तऽ ओकरा दुख भए गेलै। कहलियै कि जे मखान जे आनि कऽ देने रहियै राति, आ कहलियै छोटकी के मखान के खीर बना कऽ दै लए, से किया देतै खीर बना कऽ? नहि दै खा गेल खीर बना कऽ दै छी। हमरा की कहै छै एकरा देबै? आँय बड़ा बच्चा पैदा करतै, देखै छी केना पैदा करै छै। हो दैबा ओना हम आनि कऽ देलियै जे दू जीवा जी छै, आ कहलकै जे काजू किशमिश दऽ कऽ आ कनि मखान के खीर खेबै, आ ताहि लए देलियै। आ के जनमलवा ढाई तोरा लाज शरम नहि करलौ? बना कऽ देलियै तऽ पुतोह रहत दालि नहि भेल बना कऽ, हम नहि दै छियै बना कऽ। कहै छै जेहने मन तेहने फल, तोरा एको रत्ती ज्ञान नहि होइ छै। दू जीवा छै लोक, आ के जे खाय के मन हेतै से खेतै। हमरा जेना शराब छै तहिना ओकरो पड़त। हां कनिया अहाँ जे कहलियै जे रोहु माछ खेबै तऽ साँझ पेठिया लगतै अहाँके रोहु आनि कऽ फ्राई कऽ कऽ अहाँके खिया देब। हमरा खियाना रहियै कहियो रोहु माछ आ कौआ माछ? तू जे छै से दही हमरा पोता पोती के जन्म दही, बच्चा बियाह ने तकर बाद हमरा दवाइ करा दियै तऽ करबैये ने दै छियै। कहै छै छोटकी पुतोह के भेलै तऽ भए गेलै, आब हम तोरा से हमरा कोन तोरा ओझा गुण से देखलियो आ जाइयो डॉक्टर लग मटका पिलांडा कहि ना बाप के रुपैया दै ला लऽ कऽ जइबो। एते कहिया बजै छै? आइ तक हम सास के कुछो कहबे ने करै छियै। घर वाला हमर घर वाला नहि कमबै छै। एहि मौके बात छोड़ू, आराम करू। बाप रे बाप देखियौ तऽ झगड़ा नहि करू बुझली, एकरा से नहि सकबै हम कहि दै छी। समझलियै? कहलियै कि अहाँ काल्हि कहै छलियै माय गोल गोल जिलेबी हमरा खायके मन होइया, जाइ छियै फुलचनमा दोकानमे आ ओतऽ सँ लऽ कऽ आबै छी। नहि जल देबै? नहि नहि बाप रे बाबा हमरा एते जे हमरा आँखि के सामने में हमरा जे छै से पोता होय या पोती होय जे होय, एहि घर के जे छै से एकदम रोशनी उजाला है, अपना आँखि से देखब। नैहरा में नहि जाय देब अहाँके बाल बच्चा होय लए, अहाँके माय के भौजाई के सब भनसा भात कहियो करै लए हम जाइ छियै सुतै लए, हमरा कपार दुखाइ छै। ओ कहलहुँ कि नहि देलकै ने तऽ हमरा ओ अथी बैग यऽ रखल पेटी, ओहिमे काजू किशमिश छै पन्नी में राखल, जाउ अहाँ खाउ। खाय लए नहि जाइ छियै भनसा करै? नहि नहि भनसा नहि करतै तऽ हम बना कऽ देब अहाँके खाय लए। अहाँ डॉक्टर कहलखिन एकदम रेस्ट जे दिन से दिन बाल बच्चा दे। हम जल्दी जिलेबी लऽ कऽ आबै छी, जाउ जाउ अहाँ। हँ आबै छी अहाँके देब। केहन छै मौगी जे एक रत्ती ने एकरा देखै छै जे पेट में बच्चा छै। आबै छी हम। आइ भेटै छै कदीमा तऽ देखा दै छियै केहन होइ छै से। ई गाड़ी के तोड़ तर आ सुनू पहिले की भेल की भेल एना रास्ता पेड़ा के घेरै छी की भेल अहाँके? एगो चीज सुनू, रास्ता पेड़ा नहि अहाँके हम घेर रहल छी, बुझलियै ना? गाड़ी चुप्पे चुप्पे लऽ गेलियै, कहबो नहि केलियै आ ओकरा तोड़ ताड़ देलियै हन, गिरा देलियै हन बढ़िआँ से थौआ कऽ कऽ, तखन दऽ गेलियै हन। से कोन अहाँके नीक काम भेलै? गाड़ी लागल, गाड़ी तऽ पहिले से अहाँके टूटल फाटल रहै। आ उ एक रतिया स्टैंड सड़ला पचला एहने गाड़ी रखै छै, आ सड़ला पचला लगेने रहियै ओतऽ अपने गिर गेल। हम तोड़ तऽ नहि देलहुँ, टूटले रहै। सड़लाहा पचलाहा छलै तऽ कैला ने हीरो होंडा खरीद लै छी, हुर हुरा के चलि जाइ छी, ओकरे शौख लागैया कि ने? हे एना नहि बोलू, ओकरे बेगरता लागैया कि ने? ओहि सब अथी की कहै छै अहाँके बेरनीम होइया कि ने? बेरनीम होले। सुनू सुनू सुनू, एना उलहन नहि दियौ। हमरो देखियौ गाम समाज में रहै छै, ककरो कोइ लए जाइ छै आ तोड़ि के नहि ने एलहुँ, अहाँके टूटले रहै पहिले से। एक दिना गाड़ी मांगि के लागलहुँ आ टूटले रहै, एक रति गिर पड़लै तऽ ओ टूटले रहै। तू कहै छै अहाँ तोड़ि देलियै, सड़ला पचला है के गाड़ी में लागल है, उ गिर टूट गेल तऽ कथी बात लगा के दऽ जती। सड़ला पचला सड़ला पचला लगा दे, निखा ने अहाँ से मांगे लगेली ककर ने के लए जाइ छै आइ काल्हि के युग में? तऽ लऽ जाइ तऽ सड़ला पचला किया कहै छियै? सड़ले रहै, टूटल है, कहै छै अहाँ तोड़ि देलियै। अहाँ के बेटा ओहि दिना ओहि मोड़ पर जाइ रहै गिरल, छड़ा के गाड़ी चलबै ले यार, गड़े के गड़ के फड़े खंता में गिरल, तब हम उठा देलु ओहि दिना उ निबल टूटल उठा देलु, छौड़ा के उठा देलकै, तोड़ता देलकै पूछो पर। हम नहि तोड़लियै, जिरात में जना रहल हे, हम नहि तोड़लियै। एना नहि आँखि देखा के बाजू ने। कहलकै जे हमर चुपचाप घंटा खातिर से दियौ लऽ कऽ, अगर नहि देलियै तऽ देख लियौ के चलते हम जे नहि से कऽ करे। गाड़ी वाली भए गेलै एक दिना गाड़ी लागली, एक रति मांगि के तऽ गाड़ी वाली वाली हमरा तोड़ि देलकै, तोड़ि देलकै। गाड़ी वाली टूटले फाटल रखने रहै छै, एकरा तोड़ि देलकै। हमरा चीज के महत्व नहि छै, चीज के महत्व नहि छै, गाड़ी वाली करे छै अपना तऽ ओहो छड़ा ओहि दिना छड़ा तऽ तोर मरि जेतियौ गाड़ी के तोड़ में, गाड़ी गिरल रह छड़ा गाड़ी के ऊपर से चढ़ल, गाछी उठि कऽ जेतौ हमर बेटा किया मर, गाड़ी के तोड़ में छड़ा रह ऊपर से गाड़ी रह, गाड़ी के तोड़ ताड़ के रखने रहे। अहाँ से ज्यादा हमरा चमकल चमकै आबै छै, गप सिखाबै छै गाड़ी वाली वाली। एक दिना मांगि के लागलियै घंटा के तोड़िए खरीद लिअ ने, खरीदल नहि होइया, खरीदल नहि छै, ककर के नहि लए जाइ छै गाड़ी, लऽ जाइ है सबके सब, अहाँ जकरा तोड़ दै छै या दऽ दै छै, बुझल ओहि दिना छड़ा ओहि के छड़ा तोड़लो या हमार नाम हम नहि तोड़लहुँ या, एक घंटा खातिर लए गेलियै चौक पर से तुरंत एलियै तऽ तोड़ि देलियै, एकरा गाड़ी भर भए गेलै। कहला से कहला से हम नहि सकबै, हमरो ठिना नहि जायब, हमरो ठिना नहि जायब, अहूँ ठिना हम नहि जायब, अहाँके सामान हम नहि लेब। हँ अपन सामान अहाँ राखू, हम अपन सामान हम राखू, अहाँके नहि लेब हम आ नहि लेब हम, जाउ। ककरो दै छथिन तऽ बड़ नीक दै छथिन। हमरे पंडित सुनो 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 सुनो, गोर लगै छनि पंडित। हँ नीके रहत नीके रहत। एगो बड़ प्रसन्नताके बात सुनलियै हँ। कथी? बहुत प्रसन्न भेलहुँ। की देखलखिन हन पंडित जी? हमरा तऽ एगो बेटा यऽ आ ओकरा बाल बच्चा नहि होइ छै, आ भगवान कहिया देथिन, हरदम जे छै से ओहि दुआरे जे छै से कबला पाती करैत रहै छै। सुनलियनि हँ जे हिनका पुतोहुके जे छनि से बेटा होइवला छनि, खाली जाँच करबेलखिन हँ ई पंडित जी। कहै छै जेहने मन तेहने फल आ जेहने आँगन तेहने घर, सबटा जे छै से हम कतऽ देखेबै आ सुनेबै की करबै, आँय सबटा हुनकर कृपा छनि दाता दिनकर के, वएह जे छै से देलखिन। वएह हमरा घरमे हमरा बड़की पुतोहके जे छै से कते जे छै ओझा गुनीसँ देखेलियै लेकिन नहि भेलै हन एखन तक बाल बच्चा, आ लेकिन छोटकीके 1.25 साल बियाहके भेलै आ भऽ गेलै। ओ तऽ सब हुनकर भगवानके मर्जी छै ने। ठीके कहै छै, एहिमे ककरो जोर नहि चलि सकैए। ओ जकरा जे जेना राखऽ चाहथिन, बानर बनाकऽ भल बनाकऽ जकरा जे दिअ चाहथिन, बस हुनके कृपा। हँ तऽ वएह पुतोहु लए जे छै से जिलेबी कीन कऽ लऽ कऽ जाइ छियै। अच्छा अच्छा। आओर पंडित जी कहलियनि जे इएह महीना छियै, जे घड़ी से जे दिन से दिन भऽ जेतै बाल बच्चा। तऽ बौआके जे छै ने आब अखन तऽ जे छै से आब देखियौ ने, कहलकै हन तऽ जे छै से अथी लड़का छै, आब लड़का होइ लड़की होइ जे होइ तऽ भगवानके हाथमे छै। तऽ 1 मिनट अहाँ जे छै ने छठियार दिन से इहो अयथिन, एखने हिनका निमंत्रण दै छियनि। आओर अथी नाम जे छै से इएह अथी पतरा देख लथिन आ नामांकन कऽ देथिन। हँ छै एकठाम जे छै ने से कनि नवाहमे सेहो जाइके छै ओतऽ, तऽ हम ओते दिनमे घुरि एबै, बुझलियै? लेकिन नीक नाम जे छै से रखथिन। लेकिन सुनू एगो बात कहै छियनि, एहिमे चटपट तटपट खाइके मोन जरूर करै छै, लेकिन चटपट नहि, एहिमे फल फूल सब देथुन, सेब संतरा सब देथुन। पंडित जी ओ नहि कहऽ बच्चा स्वस्थ हेतै। 9 महीनासँ जतेक हम पुतोहके प्रत्येक हम केलियै हन से तऽ बड़की पुतोह हमर देख कऽ जरैत रहै छै, लेकिन प्रशंसा छै। आशीर्वाद हँ बढ़िआँ भऽ जाइ। नहि गेलियै हन घरसँ तऽ फुर्सते नहि होइ छै, की करियै। देखियौ हम एलियै हन अपने आँगनेमे नहि छै। कनिया कनिया ये हां कोने में घुसल रहू हरदम बुझलियै ने हमरा समाद भेज दै छी हमरा तऽ फुर्सत नहि रहैया अबै जे छी उमरल छलियै या कनी मन हमरा केना ने केना करै छै की भेलै माथ दुखाइया माथ तऽ की दुखेतै बैठू कहै छी तऽ की होइ छै दुख जे पड़ल छै से कतऽ के देबै जे भगवाने दुख दए देलकै से कतऽ के देबै तऽ की करबै आइ ने काल्हि तऽ हेबे करतै ने से कहू पहिले हेबे करतै बड़ गाम पर का लोग हमरा उलहन नहि देलकै आइ तक जे तोरा ई चीज नहि भेलौ ओ चीज नहि भेलौ धिया पुता नहि होइ छौ आ की नहि लेकिन साउस रोज के दै छै रोज के उलहन दै छै तोरा तऽ एकटा मुसरियो ने खसलो आइ एलै हमर पुतोहु से देखै छियै भरि पेट बच्चा छै नहि कहू तऽ ओकर बच्चा हमरा काम देतै काम तऽ नहि देतै लेकिन एगो चीज कहू अहूँके भगवान देता बुझलियै हुनकर सास छथिन ने नहिते साउस ननैद लोकके कहै छै बुझलियै की करबै ताहि लए असगर मे कहतै तऽ साहसो कए लेबै ओकरे गाड़ी मे से नहि देखेलियै सठे कतऽ लए जाइ छै हमरा नहि लए जाइ छै कतौ ओझो भगता से ने देखियौ एक दू बेर लए गेल रहै ओहि टोल एकटा ओहि कतऽ नहि छै चौरस कहै छै कथी कहै छै चरौत चरौर हँ ओने लए गेल रहै एक बेर तऽ नहि भेलै उठना तऽ हमरा कहलकै जे एक दू गो कहबो करलकै ओकरो बुढ़ियोके कहलकै जे ओहि डॉक्टर छै एकटा ततऽ लए जो उठना भए जाइ छै केहन केहन के भए जाइ छै 10 बरस 15 बरस नहि भेलाके भए जाइ छै तऽ हमरा तऽ इएह 5-7 बरस भेलै ने बियाह भेला आ ओकरा छोटकी के जे बियाह कए कऽ आनलकै अखनी 1 बरस भेलै तऽ बच्चा छै पेटमे ओकरे लए कऽ उगै छै ओकरे लए कऽ डूबै छै ओ मतलब लक्ष्मीनिया भऽ गेलै लक्ष्मीनिया भए गेलै अहाँ मतलब हरासंख भऽ गेलियै से पहिले हरासंखनी भऽ गेलियै ओकरे अगाड़ी हमरा एहन एहन बात हमरा कहैत रहै छै कहै छै तू तऽ अलक्ष्मी छी गे तू तऽ एना छी गे तू तऽ ओना छी करैत रहै छै हमरा ओकरे अगाड़ीमे असगरमे 4 थप्पड़ मारियो लेतै तऽ साहस कए लेबै आ दियादनीके अगाड़ीमे जे उलहन दै छै ओ दियादनी कहतै ने जे देखी हमरा कते मानै छै ओकरा कते नहि मानै छै ओकर एगो सब चीज सुनू कनिया भगवान पर भरोसा धऽ कऽ रहू बुझलियै टाइम नहि बीत गेलै हन 20-30 साल लोकके बियाहके होइ छै तब होइ छै लेकिन नहि कतहु लऽ जाइया तऽ नैहर चलि जायब आ माँके कहबै बुझलियै जे माँ गे देखी एना एना बात छै से तऽ हमरा जे नहि जे देखबिही तऽ हम केना कऽ हमर केना कऽ दुनिया चलतै से कहू पहिले नहि आब हम नैहरे केना चलि हमरा जेबै गोद नैहरेमे भरतै? माय बाप कहब हमरा देखा देबै जे पैसा कौड़ी लागतै हम अपन कहबै घरवला के पठा देलक ओतै से आब देखेबै कते हम बर्दाश्त करबै दिन राति ओतने खातिर कहै छै ओकरा बच्चा छै पेटमे तऽ ओकर बच्चा हमरा काम देतै नहि बच्चा थोड़ी काम देत ताकैके मन नहि करै छै ककर बच्चा ककरा काज दै छै अपने बच्चा काज दै छै बुझलियै ने लेकिन हुनकर चाइले छै ओहने ओ दोसरो घरमे ओनाहिते जाकऽ करै छथिन बुझलियै दोसरोसँ अंगना घर जेथिन तऽ एक रत्ती लाबै छथिन तऽ झगड़ा लगा कऽ चलि आबै छथिन बुझलियै अहाँ भगवान पर भरोसा धरू कनिया अहाँके सब कुछ होत बुझलियै ने आ कहबै ने जे आयल छलै हन नहि तऽ हमरा से जेतै पखरबाजी करै लए जेना पुतोहु के सिखाइए पढ़ाइए कऽ चलि एलै हन बुझलियै ने देखै छियै अहाँके बुढ़िया हमरा देखऽ चाहै छै फुटली नजरसँ से कहू ने अहाँ लगमे कहियो आबि जाइ छै हुनका लगमे जाइ छियै कहियो ओ तऽ सी नम्बरके बदमाश छथिन आ हरदम लड़िते रहै छथिन सबसँ बुझलियै ने कनिया बढ़िआँ से रहब हम जाइ छी देखा लेब डॉक्टर से गेलियै ओनो गेलियै कोनो काम राज राम श्री सीताराम सीताराम की हो की हाल छै ठीक छै चाचा ठीक छै प्रणाम करै छै चाचा हां प्रणाम प्रणाम केना भात छै देखै छी भात छै सुनै छियै जे हो तू तऽ कोनो घर के जे छै बागने नहि छहक हो सौंसे जे छै से पाइ ताइ नेने फिरै छहक आँय ओ जे छै से ओ बुधना जे छै सेहो कहैत रहए जे ई पाइ लेलक हँ ताहिके बाद ई हमर रस्ते छोड़ि देलक हँ सौंसे ई पाइ लऽ कऽ बदनामी होइ छै आ तहूमे बेबी सनक लोकके पाइ लेलक हँ तू आँय यौ चाचा सबके पैसा तऽ जेना तेना दए दै छियै आ बेबी जे छै ने बेबीके तऽ महाके झंझटिया छै अगर पैसा दए दैतियै एकरा मुँह कारण हम पैसा नहि दै छियै मुँह कारण तोहर सबटा केस जे छै नोचि लेतऽ ओहिसँ वसूल कए लेतऽ तेहन लोकक तू पैसा लेलक लेलियै चाचा एते गोटे के लेलियै सबके दए देलियै जेना तेना कम बेस कए कऽ या कर जे लेलियै पैसा ई तऽ कहै छै दुआरि के माटि छोड़ा देलक यऽ तोरा कहै छौ हेबकरा कहै छौ ओकरा कहै छै मने टोल मे हमरा खातिर हमरा लग सफाइ नहि दए बुझलक ने ओ तऽ ओहो तऽ छै थोड़े ओहन तरहक लोक तऽ छैहे आ ओकरेसँ तू ठीको भए जेबह लेकिन ई सब गड़बड़ बात छै बुझलक कि नहि पाइ ककरो लिए समय पर दिए पाइ के उल्टा फेरी नहि करै छै तऽ पाइ के कोन मोजर अरे पैसा की छियै ओ तऽ कागज छियै नहि चाचा ई बात सबसँ पैघ छियै एना बुझल जे पैसा भगवान छियै ओहि पर सबटा चलै छै एक डेग बढ़ेबाक तऽ पैसे के जरूरी होइ छै हँ पैसा के जरूरी होइ छै मगर ई जे छै ने चाचा खेने जेबाक हमरा लेना सन पछतावा भए गेलै एकर पैसा जवान छ अरे दिल्ली पंजाब सौंसे खुलल छै कमेबह आ बुझलक ने टाइम पर लोकके पैसा देबहक आ विपैत पड़ै छै तऽ लोक लोकके दै छै आ सौंसे बगना लोकके तोरा बदनामी भेल जाइ छै बेकारके हमरा सबके माथा नहि बुझलै अगर पैसा दए दे एकरा मोहक कारण जे छै ने हम पैसा जल्दी नहि देबै ओकर पैसा तऽ सबसँ पहिने हमरा ओहि दिना जानै छै ओहि दिना हमरा संगमे 3-4 टा साथी रहै आ तते टोकि देलकै मान दहै की चीन से कए दी केना तोहर करबै की हम अपने ठीक रहबहक तहन ठीक छै चाचा से ओकरा मुहे खातिर हम पैसा नहीं जा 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 बुझलो ना मुहे खातिर ओकर पैसा हम नहीं दै छियै। खुशी से कतौ जाइ छथिन से कहत पहिले बड़ खुशी गेल रहिए गेल रहिए पकड़ो एना नहि करियो गरम तापते छै अपना पुतोह छोटकी छै त हमरा सबके नहि देथिन। हां देबे ने किया जिलेबी ल के जाइ छियै जिलेबी ल के छै कहलकै कि जे मम्मी हमरा जिलेबी खाय के मोन होइए आ डॉक्टर कहलखिन हन कि जे इएह महीना छै जे दिन से दिन बच्चा हेतै। अच्छा सुनत ना त बुझलिए मानै छथिन लेकिन एगो चीज कहत जे की कहै जे छोटकी के एतेक मानै छथिन। हां और कहलहुँ कि जे छठियार में भ जेतै ने त छठियार दिन अइबे करबै अहाँ अहाँ जे छै से अहूँ आयब अहाँ अपना धियो पुता के लऽ के आयब। ठीक छै हम सबके लऽ के आयब पूरा परिवार आयब लेकिन सुनत ना छोटकी के मानै छथिन आ बड़की तो कनिया हिनके पुतोह छन कि ने ओकरा किया ना मानै छथिन दू रंग के नेत किया करै छथिन से बुझियो ई कोनो बात भेलै ओकरा पेट में दाता दिनकर भगवान जे छै से ओकरा दलकै बाल बच्चा आ बड़की के नहीं भेलै त हमही ओकरा पेट में गैर धऽ दियै। ई सुनत न ई गैर के नहीं देखथिन लेकिन ओकरो डॉक्टर से देखेथिन ओझा भक्ता से देख अपना भरि लोक कर्तव्य करै छै फल त भगवान देबे करै छथिन से कहत पहिले पहिले ई कहू उमर त नहीं कोनो बीत गेलै। मतलब की भेल जे अहाँ कथि चिबा के बोल रहल छियै? चिबा के नहीं बजै छियन बुझलखिन देखू गाँव घर के लोक दर दियाद जे देखतन से कहबे करतन नहीं कथी देखलियै त ई कहै छियन जे कनिया ओकरा मानै छथिन ओतेक आइ मुहे कहलखिन न जे की कहै छै बड़कियो कनिया लए लेने जाइ छियै एहिमे सँ ओहो कनि खेतै त कोनो सामान आनै छै त सब हमर छोटकिए खा जाइ छै आ जे रहै छै से ओकरो ओकरो उ त खुदे ने अकेला खाइत रहै छै कहैत रहै छै ये दीदी लिअ कनि अहूँ लेकिन मौगी जे छै हरा शंखनी उएह जे छै से हरा शंखनी खाइ छथिन साफ रे कुलक्षणी सुनत ओकरा बच्चा अपने ने लैत रहै छै ओकरा बच्चा भ गेलै त की कहै छै ओ भ गेलै लक्ष्मीनिया किया ने लक्ष्मीनिया ओकरा बच्चा नै भेलै त हरा शंखनी भ गेलै एहनो कतौ भेल ओकरो हेतै आइ जे छै से एक दिन 4 5 साल बियाह के भ गेलै हन अखन तक एगो मुसरियो के नै जन्म देलकै आ एकरा 1.25 साल बियाह के भेलै देखियो बाल बच्चा। आ जखन इएह कहै छथिन जे तू मुसरी के जन्म देल त गांव घर के टोल पड़ोस के लोक ओकरा की कहतै सब त बजनिया नाम धर हमरा घर के बेटा नै बजू नै त हम उल्टा सीधा हम अगर गाइड दऽ देब त कहबै कि गाइड दै छै उल्टा सीधा गाइड देथिन त हमरा मुंह नै भगवान देने है गाइड देके हिनके मुंह देने छन गाइड देके ज्यादा हमरा घर के घर में जेथिन पंचायती करे ला हिनका घर में हमरा घर में पंचायती नै करू नै त इहा पंचायती नै करू जे छै से खानदान के एक हजार खंड हजार खंडा हिनका 2000 खंडा क देबन। उठबो नै करै छै पानि आ दर्दो उठल छै पेट में पता नै की भ गेलै नै भ गेलै तते दर्द उठल छै बुढ़िया कना गेलै नै गेलै गै माय अरे बाप रे अरे बाप रे माये कइनो कइनो करके ले जाइ छियै पर ओतऽ तक आह आह अरे बाप रे my गे पेट फाटल जाइ छै। बाप रे आइ कनि अबेर उठलियै एहनो जुलुम होइ छै सुनत। हां एगो चीज कहत गाम घर में आब उचित विहित कहत के नहीं पंडित जी अथी छै से पहिले कहथुन ना गोरो ने लागलियन भेट भेलखिन ततेक तामस समन भेर भेल है बुझलखिन। ई जे ललमुनिया छन से कहत पहिले एगो पुतोह के मानै छै ओकरा आबिते एलै 1 साल बियाह के भेलै हन बच्चा पेट में छै त की कहै छै ओ बड़ दुलारू भ गेलै बड़ लक्ष्मीनिया भ गेलै आ जकरा पेट में बच्चा नहीं भेलै 4-5 साल बियाह के भेल ओकरा धिया पुता नहीं भेलै त उ कथी राक्षसनी भ गेलै। अरे जनानी के एगो बड़का बीमारी होइ छै पढ़ल लिखल के ई हाल देखै छियै जे बच्चा नहीं होइ छै त ओकरा दुधकारलक ओकरा ठोकरेलक हरदम ओकरा जे छै से अनाप शनाप बात कहैत रहै छै ई सब लेकिन नीक बात रहै छै बच्चा होनियार ई नहि होनियार सब दाता दीनानाथ के हाथ में छै ई बुझक चाही ई बात। अरे नहीं होइ छै तऽ ओहि बेचारी के दुख नहीं हेतै ओहो तऽ दुख सम्हरिते हेतै दुख सम्हरिते हेतै देखथुन पहिले लेकिन ई गाम घर में ई नहीं हेबाक चाही एगो भेलै दू भी एगो भेलै सो भी नहीं आ तै खातिर हमरा संगे लड़ल आ लड़ाई केलक के बुझलखिन। नहीं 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 बड़ हम जाइ छी त भेट हतन त अरे ठीक छै हम बुझा देबै बुझा देबै। मेगे मेगे दीदी ये बचबू नहीं है दर्द से मरै छियै ये दीदी ये my गे my ये कतऽ छियै ये जल्दी आबू ने ये पेट फाटि गेलै अब ने बचबै बाप रे बुढ़िया कतऽ चलि गेलै दीदी ये केहन छियै ये हमरा जी अटकल छै मेगे दीदी ये बचबू नहीं कनिया my हम मर जाब हमर पेट फाटल जाइ छै। ई केना के कहलो रे ने गे दाइ गे दाइ ई पानि आनै ला किया गेलियै कल पर बड़की है दर्द उठल छै बड़ी किछ के पेट में मेगे ने जिलेबी लेलियै माय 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 ई भाई कटनी कत रहै छै से नै जाय। देखियौ त एकरा आ कहलु ने जे एकरा नै पाइ देउ ना ना देबै। अभी हमरा माफ कर देब, हम मर जब आप ने जिंदा बचवाया है। बाबू गे माय गे माय, आके कहलु ने जे नै आनै ला भ गेलै। एकरा सब लिअ आ हम जे छै से एकरा लऽ कऽ हम बढ़ै छी। अच्छा ला उठा, बच्चा हमर जिलेबियो ने खैलकै। आ देखिए एकरा।